एकटा दुखद खबरि सोझाँ आबि रहल अछि। खबरि ई जे पद्मश्रीसँ सम्मानित हिन्दी आ मैथिली साहित्यक सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर उषा किरण खानक निधन भऽ गेल। ओ पछिला किछु दिनसँ बीमार छलीह। हुनका साँस लेबऽमे दिक्कत भऽ रहल छल। से पटनाक एकटा निजी अस्पतालमे आइ साँझू पहर 3:08 पर 78 बरखक अवस्थामे ओ अन्तिम साँस लेली। जनतब दी जे डॉक्टर खाँ हिन्दीक संग-संग मैथिलीमे सेहो दर्जनो उपन्यास आ कथा लिखने छथि। एकर अतिरिक्त ओ बाल साहित्य आ नाटक लेखनक लेल सेहो प्रसिद्ध छलीह। उषा किरण खाँ दरभंगा जिलाक मुसहरिया गामक वासी छलीह आ एखन पटना प्रवासमे छलीह। जनतब इहो जे ओ पटना कॉलेजमे प्राचीन भारतीय इतिहास आ पुरातत्व विज्ञानक विभागाध्यक्ष सेहो रहि चुकल छथि। हिनक एखन धरि 50 टा सँ बेसी पोथी प्रकाशित अछि, जाहिमे उपन्यास, कथा, नाटक आ बाल साहित्य सन विविध विधा सभ सम्मिलित अछि। भामती, सृजनिहार, पोखरि रजोखरि, हसीना मंजिल, घर से घर तक हिनक प्रमुख कृति सभ अछि। डॉक्टर खान के बर्ख 2010 मे साहित्य अकादमी पुरस्कार, 2015 मे पद्मश्री, 2019 मे उत्तर प्रदेशक प्रतिष्ठित भारत भारती सम्मान आ 2020 मे प्रबोध साहित्य सम्मान भेटल छल। से साहित्यक एहि सशक्त हस्ताक्षरक निधनक खबरिसँ मिथिला प्रक्षेत्र सहित सगर बिहारमे शोकक लहर पसरि गेल अछि। हमरा लोकनि दिससँ सेहो डॉक्टर उषा किरण खाँकेँ श्रद्धांजलि।